तस्की कुछ त बाजू हाँ। है दिमाग में चाटू ना। नैना कतार के बोली में यो जादू, हंस हंस के वार करे छी, कुछ त बाजू, कुछ त बाजू। अहाँ के गाना सुन के तो बगा लगा हंसी हंसी। हम तो ये चाहे छली कि अहाँ हंसी। आ तस्की एगो बात कहू? हाँ। अहाँ तो हमरा से प्यार करी छी कि नहीं? देखी एकरा, अहाँ जरा घूमै छी, बाजार जाइ छी, सब रास्ता पेरा घूमै छी तऽ नहि लगे हमरा से प्यार करै छियै? तऽ से तऽ लगे, अहाँ तऽ हमरा से प्यार करै नहि छी। करै छी प्यार। नहीं नहीं नहीं, पिताओ नहीं, पिताओ नहीं, करै छी, करै छी। एक बारी कहि दियौ ने कि अहाँ हमरा से प्यार करै छी। अहाँ से दिलो जान से हम प्यार करै छी, बहुते बहुते बहुते। I love you Pothiya. I love you तू थस्की। भेल? हाँ चल थस्की, लो हम जाइ छी घरे। ठीक है जानू, जाओ। आ फेर भेटब अहाँ हमरा से। हो ते काल्हि भेटब। हाँ लू जाइ छी, बाय। Bye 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 bye. बजर खसुआ कहाँ के भी है, लेकिन बड़ी बढ़िया टाइम पास है। एकरा से प्यार करते नहीं तो टाइम पास खातिर कहै छै प्यार करै छै। बौना से प्यार। बाबा हो। ए सार वो ने गेला करे छा। आइ हम बहुते खुश छी। बहुते खुश मम्मी छी। गए आय, बाहर आना। आसमान में तीर मारि देलही जे खुश देखी छौ। पुरवा मारे। कथी ले मारै छथि? आय, भौजी, ए। ऐसे बड खुश छी हम। बाहर आसमान में आउ तीर ना। मारि देलकै। कथी भेल? अरे ई डेढ़ टांग कुदकै छै कैले तू? आइ हम बहुते खुश छियै। ये खुश छी, खुश छी कहने छी, कते खुश छी झूठा के खुश छियै? आ, हमरो जोरे कोई लव करे है, हमहूँ बियाह करबे आब। बियाह? रौ सार, तोरा ई सुगर थुथुन जरे के बियाह करतौ? आइ सपना देखै छा? बुढ़वा हमर थुथुन केने रहो मज हमर दिल पर फिदा है। बाप रे बाप, क्या अहाँ के दिल पर फिदा की हवे में उड़ै छियै अहाँ? हे हेतै न कोई फिदा आय वाला रे बेटा। माई आइ पहिले पूछ लू ना के है, कोन ठीक ओना ते तीर मारे है अनठेकाने। देखै छी पेन भौजी केना कहे। हे हमरा हाय। कह तू के है? आ, कथी की पिंगला बुढ़वा के चिन्है छी ना? पिंगला बुढ़वा? हां चिन्है छी की। ओकरे पोती। रौ सार, रौ ओकरा पोती पर ध्यान नहीं दही, उ सारा आगि में केला दै छ हाथ डाले ले। हे सार करते पुतरी कहे ओकरा बियाह करते कहलकै अहाँ के से हम बियाह करबै पोठिया। जा हम तऽ बियाह वाला बाते नहीं केने छी भौजी ये। तब नहीं करते। करते उ। ई हमरो कनी सार शंका ओकर लो। बाबा जे देख बुझि गेलो चंडलवा त सार तू 3 फीट के छी ने, 2.5 फीट बना देतो से तू याद कर ले। देखै छी केना बजै बुढ़वा। हे वो ना कहले बजै छथिन। ये न सुन न बेटा रे, आँय? ओकरा से पूछिए हा, हमरा से बियाह करबै हाँ। त कथी कहै छौ? लेकिन होते हम जाइ छी कऽ लेलकै। पूछबै। जाओ ना बरियाती लऽ के जाओ, कऽ लेलकै अहाँ सब बियाह कर। केना कथी लए ना बजै छ तू? ये जो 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 जाय एकटा पोटा ये दर दुनिया में खून ने भ जाय ई सरबा, ई की सब में प्यार आ लव मोहब्बत में पड़ माई गेल ये। सपोर्ट करे ओकरा बाबा। हाँ? माई सपोर्ट करे है ओकरा। ई के लुटबी त हेबे हेते ने। हमरा पितने ला रहो, हमरा बेटा लव करे है तो करे है। करे। बोले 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 सार बोले के- दे। ई के लुठिया त सार के सिक्का पर गैर चढ़ा देने त बिगड़त ने छौड़ा। जे मन है जैसे करो ना, हमरा की मतलब है। जाइ छी हम गाय माल के पानि दै ला। अच्छा जल्दी बजल के पित्तल हवे हैं एबो नहीं केले। कहाँ कतौ देखै छियै बड़ौदा में हम टेटाइ छियै। हंस के अहाँ चलि आयल छियै? हाँ कतऽ एते लेट लगा देलियै? नहि घरे से अबै छलियै तऽ लेट लगलै। हमरा से प्यार करै छी ने? हाँ। रुको, will you marry me? No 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 no, never never. हम अहाँ से नहि बियाह तियाह करब। कैला? प्यार करै छी तऽ प्यार करै छी, बियाह नहि करब। प्यार करै छी तऽ बियाह केना नहि करबै हमरा जोरे? प्यार करै छी तऽ प्यारे लायक ठीक है, बुझलियै? सीधा विवाह पर नहि चलि जाउ। अभी तऽ नहि करबै ने, 6 महीना के बादे करबी ने, साल भरि के बाद। नो नेवर कहली ने। कहियो नहि करब, अहाँ बियाह लायक छेबे ने छी, बुझलियै? अते दिन घूमी छली हमरा जोरे, आब भी कहै छी अहाँ हमरा से बियाह नहि करबै। ए घूमनाइ तुमनाइ ओ तऽ जस्ट एंजॉय छलै हमर, बुझलियै? एहिके मतलब टाइम पास नहि हमरा जोरे केलियै? हाँ तऽ अहाँ ओतेक सीरियस केना लै छी? आँय प्यार कर छली तऽ बस भऽ गेलै ने, शादी पर केना चलि गेलियै? थसकी अहाँके डर होइए माय बाप से ने? तू हम अहाँके माये बाप लग जाइ छी बात करऽ। अहाँ से हम नहि शादी करब तऽ हमर माय बाप कथी करतै? आ सुनू हमर दिमाग नहि खराब करू, ठीक है? हम जाइ छी। जब भी से दिमागे चाटे हमर मुंड ऑफ कऽ देलक, जाइ छी। ए ओना हमरा संगे धोखा नहि कर सकै छी, अहाँके घरे हम अबै छी। हाँ हाँ आबि जाउ। थसकी के मन केना बदलि गेलै? एकर गार्जियने से बात करऽ पड़तै तब ई मानतै। ओकरा प्रेम से समझाबा तब हेतै ने। ठसकी गए गए ठसकी। हाँ माय। वही। एने आ। हाँ बाबा, कथी कहलो? कथी कहै छौ माय, सुनी बात जो। बैस तऽ। आगे बेटी, आइ काल्हि तू कतऽ रहै छी? पढ़ाई लिखाई पर साफे ध्यान नहि दै छी। बाबा कते पितायो हमरा पर, देखी तऽ। गे my, हो बाबा, तू सब कले एते टेंशन लै छ? ठसकी ओते टैलेंट है कि 4 दिन नहियो जेतै ने तऽ रिकवर कऽ लेतै। हाँ, रिकवर कऽ लै छी, उहे भरम में रह। आ जहिया परीक्षा एलौ, फेल भेली तऽ सीधे घर निकाला करबो से, बुझलियै? ठसकी फेल नो नेवर, कहियो ने फेल भऽ सके, बुझलहा? पोठिया, हमरा जाय के एको रति मन नहि भऽ रहल छौ, बुझली? आ तोरा देखै छौ ठोर मुँह सुखायल, ओहि दुआरे हम जा रहल छियौ। माया लगै छै, केना हेतौ? तऽ पोता छा ने रौ। तू चला न बाबा। आ पोता जे नहि रहती तू तऽ सार तोरा तऽ हम सन जकाँ नहि झटतियौ नीचा से ऊपर तऽ हमरो नाम गूगल ने। तू चला न, तू जेबो ने तऽ बात उत मिल जते। चल ना, कुछ हेरा फेरी भेलो फेन, हमरा तऽ ओहि चीज के भय भऽ रहल यऽ, डर भऽ रहल यऽ। नहीं कुछो के अथी टेंशन ला ना, तू चला ना। इज्जत प्रतिष्ठा पर ने आँच आवे, ले चल। माय ला, भीतर में जाके काटि दै छी। हाँ, ले ले, इहो लऽ कऽ जो। छसकी। फसरी हाँ, लऽ। बाबा। सब काम धाम में तू ध्यान नहीं देबे, कोनो के पढ़ ले पोती। ठीक है। पढ़ाई लिखाई में ध्यान दे। देखी, बिना पढ़ल लिखल के दुनिया में नमस्कार यौ पिंगल जी, नमस्कार नमस्कार। ए नमस्कार गूगल जी, बैसू बैसू बैसू, बाप रे, बैसू। सब कुशल छै ने? ए सब बढ़िया छै, बैसू बैसू बैसू। अपनो बैसल जाउ ने। आने छै कनिया, कुर्सी देखा द। ना ना, आबै छी। तऽ बाप रे, कहियो नहि आबै वाला अहाँ केना आबि गेलै? आ जी की कहू, तेहन सन बाते छलै हन। कोनो विशेष बात? जी जी जी, विशेषे बुझऽ पड़लै। ए तऽ कहल सुनाउ ने। गे माय गे, बजर खसुआ घरे तक चलि एलै। केहन थुथुर हे, कहले नहि आबत। बाजियौ ने, अहाँ बाजबे नहि करै छी, कोना कोना जी जी। एलियै? जी, ई अपन दुलरुआ पोता है ने सोना। हँ। तऽ अपन के दुलरुई पोती जे एक है। एक मिनट। जी जी। एकरा सोना कहै छियै? जी जी जी। दू महाराज, पारू के बच्चा जकाँ बुझाइए, एकरा कोयला कहबै सेहो हेतै। धौ तोरी भला में, की अहाँ बजै छी? ठीक है बाबाजी, कोयले छियै ने तऽ कोयले में से हीरा निकले है। ए से बात छै तऽ लऽ जा, हमरा घर में 4 बोरा कोयला है आ निकालैत रहिए हीरा। बाजू अगर की बात छै। यौ, बात के अपने दहला रहल छी की? हम कहली कि अपने के पोती जे है ने सुनरी। जी हाँ हाँ। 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 तऽ हमर पोता के अपने के पोती के किछु आंतरिक रूप से चलि रहल है की? मतलब? प्यार मोहब्बत, इक्स मोहब्बत वाला बात सब। तऽ की कह चाहै छी अहाँ? यहाँ कहली, अपना सबके दोस्ती यारी समधि में जे परिणत भऽ जाओ तऽ महाशान के रहती। धै, हट, हट। है कैला बोले गरमाइ छी? औकात से बैठ के बात नहीं कर। देखने छी अपन पोता के? अरे ओकर से नीक तऽ हमर कुत्ता है जे दिन रात घर के सेवा करे। ई कोन काम के छौ? ना, ई बात बुझियो ने, ई कुत्ते संगे दिल लगा लेने हब। हाँ गई ठसकी, आँय? तू बंठा से प्यार करै छी? गे माय, मन मानो ई बंठा जरा हम प्यार करबै। सही बात, देखली सुनली? अरे लोग बर्तन जे किने छै ने माटि के, तऽ 4 बेर ठोकि के लै छै। तोरा से बियाह, तोरा औकात के बात नहि छौ ने तोहर बाबा के। तू सब नाली के कीड़ा छी, कीड़ा। हाँ। आय यौ, कैला एते घोर बेइज्जती कऽ रहल छी? एक तुली तऽ कम से कम ओहि पोतियो से पुछियो ना। अखन अपने सबके सामने में ओकरा सब डरा रहल यऽ, लेकिन भीतर रूप से एकासी लोभ कऽ रहल है, एकासी लोभ कऽ रहल है, एकासी। हे बुढ़बा, चुपचाप चल जा हमरा घर से, कह देले। हाँ, इज्जत से कह दे, चल जा, बेइज्जत कऽ के पठेबा। खबरदार, हमर पोती के बारे में जे अनाप शनाप बजलियै तऽ जे अहाँके देह में जे ई वस्त्र ये ने, एकोटा वस्त्र देह में नहि रहत। हाँ, भऽ गेलै भऽ गेलै। रौ सार, बेइज्जती करबै तऽ नीक लागि रहल हौ तोरा? आबो मन है चले ठहरी? नहि। आँय? जे नहि। बाबा के सार घोर अपमान हेतै, घोर बेइज्जती हेतै, ताहि लए तोरा सार आबो ठाढ़ा होइत बढ़िया लागि रहल हौ कि नीक लबे आबो तोरा नीक लागि रहल होय ल? बाबा, थसकी हमरा जोरे धोखा दे रहल है। थसकी एना करै छी? ए my. भगबे कि ने भगबे हमरा अंगना से? भागली कि ने? देखली? कुत्ता से कोई का। सुनली, देखली हमर पोती के बात? आबो लात छूते निकल जो। औकात नहीं देखा छ अपन? हैं, औकात कथी छ? थसकी, जेनाहिते अहाँ हमरा बेज्जत केलियै ने, हमरा हमर बाबा के, जेनाहिते कोनो हालत में अहाँ से हम बियाह कऽ के रहबे करब। ई पोतिया के चैलेंज, चैलेंज। अच्छा चल, सारी लोभ छलो गा। चल, चल। लफड़ा में केना के परिणत भऽ गेलै। कीड़ा मकोड़ा सब। पोती। हाँ बाबा। सही बात छौ तो से कह दे हमरा। ई बंठा से क्या प्यार करतो? मन माने तोर पोती करतो ओकरा से प्यार। सात। चल घरे चल, खाना दे के खइहे। बड़ बियाह के भूत चढ़ल हो ने, जम्मा भूत सार उतारै छियौ। कनिया, कनिया, अताब ई सार के जम्मा। भूत बियाह वाला उतारा छ आ प्यार वाला। कथी भेलै? अरे कथी भेलै? घोर बेच दिया झूर छिया केला उ सार पिघला, जेकरा गूगल गगारी में कोनो औकात कोनो हैसियत नहीं है तेकरा से हमरा बेइज्जत बात करेला ई सार चोट्टा। कथी भेलै रे? माय के थसकी ने हमरा जोरे धोखा केलके। ई बात तोरा पहिले के सोचे के चाही साला। की सोचली भेलै? की भेलै कि की नहीं भेलै कह न कलिया। कथी भेलै? कथी भेलै या? ई बुढ़वा के कोनो इज्जत नहीं रह गेला। दऽ देलकै ठसकी। थसकी हमरा धोखा दऽ देलकै। ई कोन नहीं का बात छलै त हम कहली ने मुंह ने कान ने कान ठसकी बियाह करे अहाँ जोरे। हे चुप न धो सब गई कनी मसकी गेल होतै त कहि बोल बियाह करतै। सार के ओझरेल के अपन रूप के जाल चुप में। तू सब ओते हम बर्दाश्त नहीं करबो, हम कोनो हालत में नहीं थसकी जोरे बियाह क के। देखी देखी सार के देखी भूत उतरल है सार बियाह करबी कि सार सगाई करेबो अखन के सार। सब कहे सार ना के देबो बाबा तोरा। कहे ना बूढ़ भगले नाक लागले है तकरा से पैर करे। हम बियाह क के देखा देब अहाँ के। जा ने जुतिया त अहाँ के। रे बेटा अब की करबी? छोड़ दही ना अब जे हम जे करबे नहीं से करबे करबे, तू सब अभी शांत रह। ये देखै छी कनिया देखा देखा कहै छै फटी त फटी लेकिन पावर न घाटी तेना छै ओइ सार के अथी भेल मन। हमरा त टेंशन होइ छै बाबू कथी करते छोड़ा अब नहीं करते। हमरा त बुझायो बड़का भारी घटना करे ता सबके जेल पिसबे त उ। हम न जब जेल तेल जकर बेटा ऐसे जानते अपन छौरी के चक्कर में। कते बजना छ तू सब बाप। हमरा त कथी कहिया घाल खाइला कुछ लाब पाबै देखै छी छी बियाह के मन भूत अब चमक भगाल। एगो गीत सिखा के हमरा गेल है। नैना कटार अहाँ के बोली में जादू हंस हंस के वार करे छी त। रुक चल हमरा जोरे चल। के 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 चा? चल बाद में मालूम होतै, चल तू। हे छोड़ दो हम गोर लागै छी। अच्छा कब तक तू जाइ छी? उठ उठ उठ। यो माय गे हमरा लग होशियारी तू करबे भगबे। माय गे चल। हे छोड़ दो अहाँ के छी? चल। के छी अहाँ? कोई छियै नहि। My God बचावा न ये बंटा मार देता हमरा। छोड़ दो ना यो कैला हमरा किडनैप कर लिया बताओ तो सही। ओ तो छोड़बू नहीं रुक। ओ बाबा ओ बचावा न ओ तो दियो हम माने तो भऽ गेलै आब फोन कर दे। केकरा? मम्मी हेलो सिंगल बोलै छियै? बोलू ना। कथी भेलै? अहाँके पोती कितना भऽ गेल? कथी? बियाह करऽ पड़त ओना 50 लाख रुपया दिअ पड़त। 50 लाख? हमर बाबा कतऽ से देते 50 लाख के माय के? यौ हजूर कथी ले मना गेलियै? कतऽ से हमसब 50 लाख रुपया आनबै? शरीरो बेच लेबै तैयो ने 50 लाख बेर। हेलो हेलो कथी भेलै बाबू? हमरो कहथिन कुछो। कनिया जुलुम भऽ गेल। कथी भेलै? ठसके किडनैप भऽ गेल। किडनैप?